हम तेरी मोहब्बत में यूं पागल रहते हैं, दीवाने भी अब हमको दीवाना कहते हैं। ला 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 ला। अरे बाप रे बाप। ला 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 ला। एहन सुंदर घास मैनी, बाप रे, गए भोरे भोर हम कोन चंद्रमा के दर्शन करने रहिए गो। बाप अरे वाह। आजा। आजा। बहार दिल। अरे वाह। बेकरार। अरे बाप रे बाप, एगो ई तऽ फूले जकाँ लगै छै। अरे तू क्या छी रे बजर खसुआ रे? ए। रे, तोहर नाम तऽ फूल कुमारिये होना चाही। अरे तोरा के कहलको हमर नाम फूल कुमारी छियै? हाँ। है तऽ खिसिया के कोन जरूरी छै एहिमे? तऽ हम गाना गाबै छी तऽ तू की की बदरैत रही अखनी? साचे के कोन कोन फिल्म के गीत है छै तोरा गावल? हमरा तऽ सब फिल्म के गीत आबै छै। सब फिल्म के? हाँ, हम अरे सब सुन न फिल्म तब देखै घास छी। काटिया, सुन न। कथी कहै छी? What is your name? हे गो बा, ई मुझोसा की पूछै छै? हमरा नहि होइ छै। तू कोन भाषा बोलै छी? तू इंग्लिश में बोलै छी ने? नहि बुझै। हमरा नहि होइ छै बोलै ला अंग्रेजी। पढ़ल लिखल नहि छी गे? नहि छियै। पढ़ल लिखल रहती तऽ अखनी हम एते घास काटेला? सुन न। कथी कहै छी? एते घास तऽ भइए गेल जो काटल, यहाँ बोरा छियौ न? हमार एक, दुई आ दूटा पीछाम छै, चार बोरा घास काटलियै हमे। बाप रे, के भैंस केटा छै फूल कुमारी? हमरा 50 टा भैंस छै। बक। ठीक है, हमरा 50 टा भैंस छै, अखनी चारेटा, 10 बोझा लए गेलियै बिहाने हम काटि के। झूठे बजै, तोहर बाबू भैंस के फार्म खोलने छौ? हाँ, दूध बेचै छै। रे फूल कुमारी, सुन न। हाँ, कथी कहै छी? कही। नाम साँचे फूल कुमारिये छियौ? हाँ, हमर नाम फूलकुमारिये छियै। तोरा के कहलको हमर नाम फूलकुमारी छै? बाप रे, तब देखै छौ जेना फूल जे फल कहै छै। हाँ? तोहर मुँह एना फल कहै छौ। आगो मैया तो। फूल कुमारी गे। हाँ, कथी कहै छी? एकटा बात कह, एनिया न। हाँ, बोल न, कथी कहै छी? तोरा एहन के घास काटल जे उइली की। हाँ। हमरा तऽ मन है जे तोरा हंसुआ पर देखते रही, देखते रही। हंसुए पर देखबही? जेना हंसुआ के धार छौ खीरा जकाँ, तैना तोहर दिल छौ हीरा जकाँ। एगो बात तऽ हमर दिलो देख लेलही? तो का का गए उल्टा पुल्टा का चिन्है छै फूल कुमारी। आ मनुख के एके शब्द में चिन्ह जाइ छै। तऽ हम एते शब्द कहलियो तऽ तू हमरा चिन्ह गेली ना? चिन्हबै ना। सुन न। हाँ, कही ना। एकटा पहिलुकवा गीत तू कोन गाबै छली फूल कुमारी के? हम तेरी मोहब्बत अरे वाह! में। गो बाबू सबके जेना लगै छै रस टपकै छै, पागल रहते हैं। एनिया न। हाँ, बोल ना, कथी कहै छी? फूल कुमारी के। हाँ। काश हमरा या तोरा अगर प्रेम भए जाए तऽ तोरा कोनो बेजा? हमरा कोनो बेजा नहि। करबी से हमर से प्रेम? वही खातिर तऽ हम एहिठिना छियै। सुन न। हाँ, कही ने। दोसर लफुआ आर छोड़ी सब, हम तोरा पहिने प्रेम विभाग के केंद्रीय अध्यक्ष रहियै, बुझली की? हाँ। आ मुल्क लफुआ पानी करऽ लगलियै तऽ छोड़ी से हमरा सचिव पकड़ झाड़ि देलकै। आ तैयो सुन न। हाँ, कही ने। तोहर गोपति गीत जे लगलो सुने में, हमरा दिल पर कहै छै स्क्रैच, स्क्रैच मारि देलकै। दिल पर स्क्रैच मारि देलकै? हाँ। ले। अगर तू ले। मरहम लगा दही। ले। हाय के चिरे। के दिले? हाय। तू हमला कन्या द दप कर दिया तला ला तला ता। अगो बा। लता तू, ए हां, तू आला ना आए अकला हम छोड़ छोड़ दियो नहीं। ने। ए क्या क्या चला है? ए, छोड़ दियो ने। चला ता हम चला ता। अगो। छोड़ दियो ने। आए तला तू हमला तंग तला तला ता गप कर लगा फोन दल उली चला अगला ता हम। ए, छोड़ दियो ने, मार देलकै। अगो बाबा। आए खोल लबो नहीं तला। ये फूल कुमारी। फेन ओतना पतले थी तू हमारा बात नहीं। ए, चोट लगलै, ए, भए गेलै, ए, अकला जान दे हम। अगर नहीं करियो गो। खोलबै नहीं। आने अरे ला। छोड़ छोड़ नहीं मारो नहीं मारो नहीं मारो नहीं मारो नहीं मारो हाथ ना त तुतली तुतली का अगला नहीं मारो एकरा समझा दे छियै दोसर नाश नहीं करते नहीं। आयो भाईजी हां ए बकलेल हो कहिए अरे बात करे छियै ना अस्थिर रहो ना बात करे छियै अस्थिर रहो ना अस्थिर रहो ना बात करे छियै। हां ले ले अरे भैंस के दूध खेली तुतना लगले रे रात पान द बात अस्थिर रहो रोका दियो एही दऽ के आयल छलियै हम एही दऽ के ले जो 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 आबे दोसर दिन से नहीं आओ तो कम से कम समझना चाहिए ना घर में आदमी रहे दोसर से के बात करे छी हम तोला तल तू है घर तक ने जो हम बतबै छी अरे अहाँ से त नीक छल ना तो ओकरा हम पटिया लगली त हम की करियै एमे हमरा त नीक छले ओ ना बात करै ओकरे त बियाह का दे छौ हैं हमर इज्जत पर जीता तू बर्बाद करे पछी कुल कुमारी छोड़ दू ने कथि ए मिला जुला के रह जा जो हम बीच में गबा छोड़ दियो हम ना गेलिए अही दुआला के दो अंगना आए तो हम घाट काटबै हम घाट लाके एबै दो अंगना ठीके छै काटू ना हमरे नीक हेतै की जाओ काटू दो हम घाट काट के अपने से एबै हां दो अंगना हां या लियो भरू बोरा भरू लियो हां भलबै बोरा जाओ ना हां करू हम जाय छोकरे संगे करला बियाह धमकी हमला नहीं दिया। हां धमकी की दै छै सही बात कहै छै हम जाय ओकरे हमरा बहुत नीक लगलै उ जाय छै ओकरे से बियाह कर ले ए हां तन तन थोली हमरा लाइन लगल थे लाइन लगल छै लाइन हम लाइन हाथ उठा नहीं सकै छी अहाँ हाथ नहीं उठा सकै छी ओकरा हम गर्दन काट लेबै हम हाथ ए बोकरे ई गर्दन काटै छै अकलेल बकलेल का खाली सुंदर कनिया है जी। फुलकुमारी सुनू ना। हां कहू ना। अरे तो आ चल तू सुन ना चल बोला हम बताबो छी मार का रन रे राना हरदम खिसियल। सुन ना अपना आर का जे छै हां एकांत में कोनो ठना एक दिन भेटबै हेतै ठीके छै बुझलियै। हां आ तकर बाद जे छै प्रेम तोरा अहाँके बहुते प्रकार के नहीं छै। हां बहुते प्रकार घर वाला से अहाँ केना के प्रेम करबै से हम अहाँके तरीका देखा दे। अहाँ सिखेबै हमरा? हां ठीके छै। कहिया से आब? नहीं फेन तो दूंदा ले लाम हां तोला हमरा आकला हम हसवा हाथ हमर तोल ना अहाँ बताइ देब हम। हे ओकरा मारबै त अहाँके फांसी नहि भए जायत? जेल भए जायत? हमरा घर के इज्जत बलदीता का बात छै आइ तोलबै ने तोला त हम घुसिया घुसिया। ए रो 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 ए अहाँ के ओतेक समझाबी तखनिए कहलू चलू त फेर अहाँ घुमि के चलि एलियै गा। ए लाम पार ए रो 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 हां कहू कहू भाईजी। हां एना से चीनी छीटै छै त चुटी लगबे न करतै। हां उ त लागतै कि सुनू कनि अहाँ के समझा पड़तै ने। अहाँ के एहन की जे बुड़बक छै अहाँ के जब घर में आदमी त अहाँ कथि दोसर से बात करै छी? चल गो पान में डूब के समझा देली चल नहीं मरबै जन मर जियो तू। चल तू अंगना हम घास लगाबै छी त तोला हम की न करतै जो लेके आउ बोझ सब के लेतै उ सब बोझ के लेतै। हां त हम लेके एबै तू चल अंगना तब तोला हम देखै छियौ बात करै छियौ। नमस्कार ये भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझलियै तऽ एहि साइड क्लिक करियौ ने अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। हमरो आरके खुश रहब अहूँ खुश रहब।